तोरा बियाह भऽ गेल तऽ तू हमरा भूलि गेली। हम तऽ अकेले छियै, हम केकरा याद करबै आब? बोल ना, कतऽ जाइ छी? नहि जाइ देबौ तोरा। झुमकी। हाँ। कथी कर छी अकेले बैठिए गे? नहीं कथू, ओनाहिते बैठल छलियै यऽ। ए, ओनाहिते काम धाम नहि हो कोनो? नहीं, हम नहीं घरे काम करते रहे छी। काम कैला करबे? बियाह है तो कहूँ घरे जेबे तकर बाद पता चल। ए, कथी पता चलतै? चल। अभी काम धाम सीखबी तब ना अच्छा रहतौ। ए, हमरा सीखे के मन नहीं न करे। आगे झुमकी। हाँ? एकरा जोरे कैले बैठल छ? हम नहीं तो हम बैठल छथि एले, हम का कथू कर छी भौजी? गई कते मूर्ख छ तू हैं, तोरा नहीं पता हो एक नंबर का फटहा छै, फट्टी चर छै ई। हे, कथी बजै छी अहाँ? तू देखने छली ना हमरा निशा के पूरा टोला में नाम हंसा देने छली ई बंठा। हे, बंठा नहि कहू, बुझलियै ने? सही बात कहै छी, बुझलियै? कथी सही बात कहै छियै? हम- अहाँके नहि मालूम है, पहिले तऽ हमरा दुनू के लव चलै छलै से। कथी चलै छलो? कथी लव? लव चलै छलो, लव? हैं, हमरा- बंठा कोई का तू हमरा मारबी हरामी, तू आ चले छोड़बो हम। ए, की कर लेबही तू? चुप के बटकी, तू की करबौ? ए, तोरा हिम्मत केना हमर बौआ जोना कह के? हिम्मत छले त नै कहली, बिन हिम्मत के कहली। अपन ननद के देखने छी, ओ दामे घुमै छल। हमर बौआ के गलती नै, तोहर ननद के गलती है। हमर ननद के गलती नै, तोहर देवर के गलती हो, बुझली? हमर देवर के फसल के you फसल के के खत्म छौरी छल ई गाछ, बुझली? फसल को ए? तोहर केहन छलौ? आय, केहन केहन छलौ? दस दस टा छोरा के फसाइने छलै, दस दस टा छोरी के पटेने से नै देख। हे, चुप। हे, कथी बात कहै छियै? ओ हमरा से मात्रे प्यार करै छलै, 10 गो छोड़ा केना के फंसौतै? अहाँ नहीं जानी छो बौआ, बुझलियै? ल जाओ, ल जाओ, उर्रा के ल जाओ, ल जाओ, घर ल जाओ। मुँह सम्हारि के बात कर, बुझली ने? गे देख खा, तू केहन छै? हमर देव के उर्रा के छै, तू उर्री छै। हम बिहार खाउ की ना? नहीं उर्री छै। ओ बेटा नहीं छो, हमरा त बेटो छै। बेटा है नहीं है त कथि भागे? ए, तोरा ए, सने खा के ए, चुप रह। बियाह गाजी बियाह भाई, भाई सारा ए, चुप रह। भाई तो खा ले। आय, हमर बहिन चलि गेल बियाह कऽ के आ तब तो ओकरा सबके बदनामी करै छी? आय, आय, अब हमर ननद के बदनामी ई बंठा केलकै नै, लव मैरिज या कोर्ट मैरिज करे वाला बंठा। हे, कह दियो हमर देवर के बंठा नहीं कहते न त कल्ला फाड़ देबै हम। है, तो ओकरा से लॉगिन छै कैला? ओकरा से हमरा लेना देना नहीं, चुप चल घर। ई हेबे है दुनू टा खराब। हां, चुप। ओकरा देखी थूक फेंक दे। आय, चुप, जाओ नी। कहीं के अपने ननद छलै एक नंबर के खेलार भी। ए भौजी, चुप ए, चुप, जाओ, निकलो, भागो गेले। चालू घर। ए, एहन के मुंह नहीं लागो, हम कह देली कैला झिमकी झिमकी करे जाइ छियै? तऽ हम झुमकी के कहै छलियै ने, ओकरा कथी करे गेलियै से हम नहीं बुझै छियै, दोसर के अगाड़ी टांग राखऽ के आदत है। चलू। ओकर के है से? चुप, वहाँ नहीं बैठ के। कोन दिमाग के आदमी है, ओते कहूँ लाज भेलै या पुगाबू नहीं गेल गो, हमरा घर बाटे में छोड़ के चलि गेल। अंशा चले नहीं गए? हाँ, केना चलि गए? कते दिन भऽ गेल तोरा हाँ से गे। भेटला। आ जीजाजी कतऽ हौ? ओकरा एते लाज लगी ना से ओ अपना गाछ ले छोड़ि देलकै, हमरा घुरि गेलै। जीजाजी मानी हौ ना? बहुते मानी। आगे फिफी के भूलि गेली? बा, छोड़ ओकर बात सब कथी। ई आइए तो भौजी में आ पिफी में फिर झगड़ा भेली। हे भगवान, उ सब कैला झगड़ा करी है? अपन ससुरा चलि गेलै तैयो हमरा बदनामी करी ना। आ छोड़ू बात सब, हमरा एगो काम है, हम जाइ छी, घर भेटबो। होते यही है के? ठीक है, जाइ छी। कथी करू, एहि गाँवमे तऽ हमरा आबऽ के नहि मन करे। हमर बियाह भऽ गेलै तैयो ई सब हमर चर्चा लैते रहे। बहुते मोटकी के मन बढ़ि गेल बौआ ये। कथी? हमरा तऽ अखने बुझाइ है, अहाँ पहिले अंसा के लइए के भागि जैती ने, सिहनी खोती। दे भाई के, अभी तऽ दू रंग के बात बजै छियै। ताहि बीच में कहली तऽ कहली नहि, एके गो घर में केना बियाह हेतै? अभी कहै छै लऽ के भागि जाइ लए। दूर तहिया के जान गेलियै एना करतै। छोड़ू। हमरा तऽ हटाउ। प्लान छलै पहिले लइए के भागि जैतियै। अच्छा ठीक है, ओकर शादी भऽ गेल, आब ओतऽ नहि सोचू, बुझलियै? काम हाँ। ताम में ध्यान दियौ। छोड़ू, हटाउ, ओकर बात नहि करू, चलू। माय, के एना छिड़िया देने है सब कुछ के? कथी करै छी आइ? आइ ये, ई घैला के फोड़ने है? ये ज्योति दीदी एने धरे छाल। हाँ। ओकरे हाथ से गिर पड़ले ना तऽ फूटि गेलै। ओकरा बुते तऽ कोनो काम नीक से नहीं होई, मात्र काम बेधियाबऽ जानी है, करऽ नहीं जानी। भाभी। कतऽ से कतऽ गेल छलियै? किनका काम छलबै, गेल छलियै बाहर। आ ई घैला केना फोड़लियै ये? ए भाभी, छोड़ू ना, धोखा से फूटि गेलै यौ। भाभी, एगो न्यूज सुनो। हाँ, कहू ना। कहलियै कि अंशा आलै आ पिप्पी के आ ओकर भाभी के तऽ सब दिन झगड़ा होइते रहै है, आ फेर कोनो गड़बड़ होतै। एहि बाजी ने जे कुछो गड़बड़ भेलै पिफी अंशा के नहि तऽ पूरा गौवा के बैठा के पंचायत बैठबेबै। हाँ ये भौजी, अगर अंशा आ उ पीपी कोनो गड़बड़ करते नहीं पंचायत बैठा। हाँ, ये छोड़बै कहाँ से? हाँ, नहीं छोड़ब अपना। देखू बौआ, एलियो बड़ बढ़िया। अभियो तक पीफी सुधरल नहीं छे, नर नर करे है। ओकरा अगाड़ी में नहीं जाब, ओकरा नहीं बजाब, बुझलियै? देखू भौजी, हमर शादी भऽ गेल तऽ अपन ससुरा चलि गेली, आब तैयो ओकर नाम दऽ दऽ के हमरा केना बेइज्जती करै छी? हम के बेइज्जती बेइज्जती नहीं करी करै रे? के बेइज्जती करी? हम सब बदनाम करी छौ? एके चमेटा देबो ना, मुंह फुला देबो सोझे। आ बियाह शादी भऽ गेलै, कैलो ने ओकरा डांटै छियै? बदनामी फैला के तू गेलही, बुझले ना? अभी तऽ अइले बड़ बढ़िया, हाथ गोर समेट के घर में रह आ देख लेली कुछो एनी ओनी करैत तऽ सीधा हम फुला देबो गाल। नहीं करता, बियाह शादी भेलै ओहो बुझै है ना। नहीं बुझते ना तऽ गाड़ी एते इज्जत नहीं उछलते, बुझली ना? अहाँ ओते दिमाग नहीं चाटू, जाओ अपन काम करू गो, जाओ, समझा देबै, जाओ। हाँ। हाँ। एकेटा बात धऽ धऽ के। हे बौआ, हे, हम सब बात धऽ के नहीं कहै छी, अहाँके समझा रहल छी। रे पिपी। कथी? एगो बात पता है? कथी? घर डारनी गेलो आ। ये अंसा एलै? हाँ। कभी एलै? कहे 2 दिन भेलो अइला। हो भाई, 2 दिन भऽ गेलै एला, हमरा अभी तक मालूमो नहि भेलै। हे, एगो बात पता है? कथी? पहले से सुंदर लगो आब देखऽ में यार। सुंदर लगे है? हाँ, बहुते क्यूट लगे देखऽ में। आब तऽ हमरा भेटऽ पड़तै। हाँ, जो जो जो, भेट गो, जो जो। भेटलो तऽ बहुत दिन भऽ गेल छलै हमरा, हेतै जाइ छी। हम तऽ ओनाहिते उकसाबै छी, पहिले भेट न तब हमर कथी करै छी आब। भाई, जे केना के जिए का घर में पता लगबै ला, कभी निकलते नहीं निकलते से बहुत समस्या छै। ओकरा घरे जेबै तऽ ओकर सोचऽ लगतै। आब निकल नहीं बहरा, आब तऽ भेटऽ पड़तै हमरा, जाइ छी भेटऽ। कनी सब्जी आनि दे ना, हरा सब्जी नहीं है। ए, सब्जी बात में लाबि देबै, अबै छी कनिका। ना, अभी फेर तरकारी कथी के बनेबै? ए, जे मन है से बनाउ ने, अबै छी, काम है जरूरी है, अबै छी। देखी तऽ लाइब दे। ये कतऽ जाय है ये ना, जेना कतऽ जरूरी काम है। हम आलू सोयाबीन बना दै छी। कहाँ के ऊपर में आ के धबधबाई है? ये माय गे, केला एना हमर रास्ता रोकी छी? अहाँके रास्ता रोकै छी हम? हमरा नहि चिन्है छियै? नहि चिन्है छी हम। केना नहि चिन्है छियै? अहाँ हमरा केला टोकी छियै? हे, अहाँ हमर रानी छियै, बुझलियै ने? देखो, हमर शादी भऽ गेल है, आब अहाँ अपन रास्ता, हम अपन रास्ता। उ बात नहि हेतै, तू हमर छिही, हमरे रहबीही, बुझली ने? एना नहि बाजू, कहि दै छी, नहि तऽ हम अपना भैया के कहि के मारि खेबै। हे, जाओ, कहि देब, हमरा कोरा से डर नहि है, केकरो से नहि। करही बानी तनी एक बाज कुछ तऽ नहि बुझ छी। नहि, नहि बुझै छी। कथी करे भी तोरा से प्यार केने छी, खेलबार नहि केने छी, बुझली ने? हमरा नहि चाही कोनो प्यार। हे, प्यार करे टाइम में की भेल छलो? प्यार के लिए हमरा से शादी करै छी दोसर से? तऽ आब जे भेली से भेली, बिसरि जाउ। केना बिसरियै? एक दिन के खेल छल से बिसरि जियै? तोरा बियाह भऽ गेल तऽ तू हमरा भूलि गेली। हम तऽ अकेले छियै, हम केकरा याद करबै आब? बोल ना, कतऽ जाइ छी? नहीं जाइ देबो तोरा। छोड़ हमरा, गोरी बानी तुम बेमार। नहीं चलबो। छोड़ ना। तू प्यार के लिए हमरा से, अभी तू हमर हाथ छोड़ा के मांगे छी? छोड़। ये तू क्रिया खेले चलीगा? हमरा नहीं। हाँ? बोल ना, ये क्रिया खेले चलिए? ये अहाँ झूठे के टेंशन करैत रहै छी, नहीं करू ना टेंशन। टेंशन केना नहीं होते? हमरा की बुझाइए, कभी तऽ हमर बहिन ससुरा चलि जाए, जा तक ही नहीं है ता तक हमर टेंशन बढ़ी अब। हाँ, आनने छी बहिन के, आयल हबे तऽ बड़ नीक, मगर समझा बुझा के घर में रखियो। इंसान देखे छी पीफी केहन है। उहे बात विचार हम सब करै छलियै। के बात कहै छी कनिया अहाँ? एक बेर जे इज्जत चलि गेल है, फेर ओहन जाय से हम चाहबै? हाँ, तऽ यहाँ सब सोचि विचार के रखने छी तऽ आब राखू नीकसँ, नहीं तहन कोन ठेकानी, इहो बाजी ने नहि हल्ला फसाइ तऽ उठा दी। नहीं कनिया, एहि बात हम ओकरा निमन से समझा बुझा देने एहि बेर छी। हमरा अंशा पर पूरा विश्वास है। हमर अंशा के बढ़िया जगह समझा देने छै, वो ओहन कदम नहीं उठाते। आ यदि उ पीफी कोन कदम एहन उठेलकै? कथी भेलो? आब कथी? अंशा, कथी भेल बा? कथी भेलियै? रास्ता में जाइ छली ना तऽ हमरा पीपी हाथ से पकड़ वाले जे है चीज का डर छलै वएह चीज भेलै। देखलियै, हम कहै छलियै अहाँके लेल टेंशन नहीं करू। तऽ ई नहीं गलती केलकै, गलती तऽ उ बंठा केलकै ना। हाँ। भौजी। पीफी के बेसी मन बढ़ि गेल है। अभी तऽ अहाँ सामने में छी ना। हमर बहन रही गलत ना तऽ हमर बहन कहते नहीं हेतै, हमरा नहीं कहते। उ सार पे भी गलती है। ए चलू, सार के ओकरा हम पूरा सबक सिखा देबै, पूरा बदला उतार देबै ओकरा हम। चलू चलू ना, चलू ना, ओकरा ठीक कर के छोड़बै या। चलू ओकर भौजाई के घरे रहू, घरे रहू। भौजी ये पीपी के आदत नहीं ठीक लगे है। कथी भेलै? ई खाली अंशे के बारे में बात करत रहिया। दूर की कहू बौआ, यौ पागल भऽ गेल। कहली ओहि छौड़ी के बियाह शादी भऽ गेल आ पीछा नहीं पड़ू तऽ बुझबे नहीं करिए बात, कथी करिए? समझाबे नहीं छियै? दूर हम तऽ समझा समझा के थकि गेली, समझते नहीं ना तऽ ओकर भैया के फोन कर। ये ये बौआ ये देखै छियै, सुने अहाँ के बात। पीपी केहन मत सुन भऽ गेलै तो छोड़ हटा, ओते हम नहीं जाइ छी टेंशन ले रहा। एकर भैया के फोन कऽ के हम कहब। आ बाप से नहीं भेंट करे लिए तो हमर नाम आठी नहीं। बेसी गुमान भऽ गेल है फूट। सार एतबा तक मन खराब फूट गई हवा। ओए करलाई अपना दौड़ के बाहर निकालू। रे कथी भेलै? या सार हरामी। ए ए चुप, ओए। फोन नहीं बाजि सकै छै हमरा घर में कथी? आबि कऽ गारि पर छियै। एगो टाइम छले ना से हमरा सबके इज्जत छलू छले ना, अभी तऽ अहाँ के आगू में अहाँ के दौड़ के टुकड़ी टुकड़ी करब सोच। भेलै कथी से कहू ना, बेसी बाजू नहीं। कथी भेलै? कथी नहीं भेलै से पूछू। हमर नाना के हाथ कहले लगल कै कहले जब के भेलौ? के लगल के हाथ? अहाँ के देवर लगल के बंठा लगल। बोलाओ। हमरा सब पे विश्वास अहाँ के नहीं है त अपन देवर के बोला के पूछू। बड़ा। की सही है? बड़ अहाँ सब सुधुआ बनै छी नै? आँय, अपन देवर केहन भऽ गेल हवे से दोसरो बेटी पुतौह के हाथ लगबैत फिर है जबरदस्ती। ए फुलन देबे ई एनी सब सुनू, खाली बनै जब छी। पंचायत रहे बैठल आ दुनू के अलग अलग कह देलकै, अपना बहन के बियाह केली। हाँ। आ बियाह के बाद हमर बहन जब हमरा घर आयल ई साल फिर ओकरा हाथ पकड़ा हाथ निकाल देबै। ए चुप, बेसी नहीं बाजू। सुनै छी सुनै छी कते हमरा चपुबै अहाँ। निकालबै कि निकालबै? चपुबै नहीं छै अहाँ पूछू नहीं देवर के। ओए, अच्छा, देखी त केना करे समझबै नहीं छियै। कथी है? ये माय के। ओए आडवा तोर हिम्मत नहीं लगल रे, तोर हिम्मत के लगल को। कोन को ये ये अहाँ कहू तऽ ये सच अहाँ भेटे गेल छली ओकरा से? हाँ गेल छलै भेटै लए। अहाँ के कहने छली नहीं जाले तब केले गेलियै? अही कहने छलै लऽ के भागि गेल रे। हम तऽ पीठ घर में कहि देने छलियै। हे सुनो चटनी सर ओ दिन पंचायत रहू ना तो छोड़ देलियो, 10 आदमी रहू ना आइ तक क्यों ना हो सारा काट देब तोरा हम। आरो करबी? आरो हमरा बंदी से तकबी? नहीं। सारा आँख निकाले गोटी खेलबाओ। हम नहीं तकबै, गोर लगै छियै, नहीं तकबै। गोर लगै छियै, हम नहीं तकबै आ ननैद पर। हम कथी माफ छियै तऽ काटि देबै? ना गलती भऽ गेलै। ना नहीं। चलू ये समझा के रख लू कह देली। निकलो अतः से, अतः से निकल कि नहीं निकल लो, हमरा बेइज्जती करे के बला सारी एक जगह रहै छी आ तब एना करतै हैं? लियो चलू। देखिए ऊ गलती केलकै तऽ हम ओकरा सजाय देली, ओकरा घर से निकाल देली, ओकर भैया के फोन करके सब एक एक टिपट करबै। अहाँ छलिए ने दीदी जे छोड़ि देली, दोसर कोई रहती तऽ नहीं छोड़ती। कथी एक सबसे एकटा खर के नाता नहीं राख चल। रे मौगी चल। छोड़ि देलियै, छोड़ि देली तऽ एते नौटंकी कथी कैलियै? तो बात कर।